नमस्कार, हम विनय कर्ण। अहाँ सबके स्वागत अछि विनय कर्ण यूट्यूब चैनल आ फेसबुक पेज पर। अगर अहाँ सब अखन तक एहि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ यूट्यूब चैनल जरूर सब्सक्राइब करी आ फेसबुक पेज फॉलो करी। दर्शक वृंद, अपने सब हमरा फेसबुक लाइव में बहुत रास मित्र सब कमेंट केने छलहुँ जे आलमी इज्तिमा के दुआ काल के वीडियो अपने जरूर हमरा सब लग पहुँचायब। तऽ आइ ई दृश्य अपने सबके देखा रहल छी जे सप्तरी जिलाके बोदे बरसाइन जाजरमे आयोजित 3 दिवसीय आलमी इज्तिमाके ई दुआ काल के दृश्य अछि। 35 लाख के करीब लोकक उपस्थिति, श्रद्धालु सबके उपस्थिति एहिठाम दूर दूरसँ नेपाल भारतके सहभागी सब आबिकऽ एहिठाम ई अखन दुआ माँगि रहल छथि। आओर ई तेसर दिन समापनके दिन 3 दिवसीय कार्यक्रमके आइ समापनके दिन। आओर ताहि सङ्गे देख रहल छी अपने जे जे जतऽ छथि ओहिठाम बैसिकऽ एहि दुआ काजमे सहभागी छथि। सप्तरी जिलाके एकटा गौरवके रूपमे ई आलमी इज्तिमा जकर कवरेज लगातार कऽ रहल छी आओर अपने सब तक पहुँचा रहल छी। देख रहल छी ई दुआके दृश्य। आइ अंतिम दिन समापनसँ पहिनेके ई दृश्य छी। आओर लगातार आलमी इज्तिमाके विषयमे फेसबुक पर हम लाइव अपने सबके जानकारी दैत छलहुँ, तऽ आइयो अंतिम दिनक जानकारी अपने सबके देबाक लेल ई वीडियो लऽ के आयल छी, जाहिमे फेसबुक लाइवमे बहुत रास मित्र सब आग्रह केलनि, कमेंट केलनि जे दुआ मांगैत कालके वीडियो सेहो शेयर कयल जाय। तऽ आइ ई दुआ कालके वीडियो अपने सबके लेल लऽ के आयल छी। देख रहल छी अपने सब जे 35-38 लाख के संख्या में उपस्थिति एना कहल जाइ छै। आदमी के उपस्थिति एतेक छै जे कैमरा के पहुँच से सेहो बाहर भऽ गेल छै, एना बुझाइया। देख रहल छी ई दुआ के क्षण, स्मरणीय क्षण। और एहिठाम पंडालसँ बाहर जे जतऽ छथि सहभागी लोकनि ओ ओहिठाम दुआमे लागल छथि। सप्तरी जिलामे एकटा ई गौरवमय काज भेल अछि। ई दूरसँ देख रहल छी अपने सब। निश्चित रूपमे संख्याके रूपसँ आदमीके नहि गनल जा सकैए। संख्यात्मक रूपमे एकटा अनुमानके भरमे कहि सकै छी 35-38 लाख लोकके सहभागिता नेपाल आ भारतसँ एहि धार्मिक सभामे मुस्लिम धर्मावलम्बी सबके एकटा पैघ ई धार्मिक सभा। ई दुआ के दृश्य। एहि क्षणके हमेशा याद कयल जेतै, किएक तऽ एहन आयोजन सब दिन नहि होइ छै, एते लोकके सहभागिता सबठाम नहि होइ छै। ताहि दुआरे ई दुआके क्षण छै, स्मरणीय क्षण छै। आलमी इज्तिमा 2020 वा विक्रम संवत 2076 सप्तरी जिलाके बोदे बरसाइन जाजर जे जगहके नाम छी ताहिठाम आयोजन भेलैए। खड़ग खोलाके किनारमे आओर एहिसँ बेसी परिचय जँ दी तऽ हुलाकी राजमार्गसँ दक्षिण ई 3 दिवसीय धार्मिक सभाके आयोजन कयल गेलैए आ विधिवत रूपमे समापन भेलैए दुआके साथ। तऽ आइ दुआके दृश्य अपने सबके देखा रहल छी। एहिसँ पहिने आलमी इज्तिमाके विभिन्न क्षण सब अपने सबके यूट्यूब चैनल विनय कर्णके माध्यमसँ शेयर केने छी, हम वीडियो सब देखेने छी। तहिना फेसबुक पेज विनय कर्ण पर सेहो वीडियो सब राखल अछि, कहियो देख सकै छी। आओर विनय कर्ण यूट्यूब चैनल पर अपने कखनो देख सकै छी आलमी इज्तिमाके ई वीडियो सब, दुआके दृश्य। एहिठामक अवस्थाके बारेमे कहल जाय तऽ एतेक लोकके सहभागिता छलैए जे सब गोटे पंडालेमे बैस कऽ दुआ माँगथिन सेहो सम्भव नहि छलैए। ताहि दुआरे जे जाहिठाम छथि ओहिठामसँ आजुक एहि दुआ कार्यक्रममे सहभागी छथि, अपन दुआ मांगि रहल छथि। देख रहल छी अपने विशाल जनसागरके। चिरकाल धरि सप्तरी जिलाके इतिहासमे ई चीज अवश्य रहतै। ओना आयोजन बहुतो होइ छै, मुदा एहन तरहक आयोजन बहुत कम देखल जाइ छै, लाखों लाखके सहभागिता। लाखों लोक सहभागी भऽ कऽ दुआमे लीन छथि। एहन दृश्य सब सब दिन देखबामे नहि अबै छै, ताहि दुआरे बहुत रास साथी सब फेसबुक पर आग्रह केने छलखिन जे दुआ कालके वीडियो हमरा सबके देखाउ। तहूमे कतारसँ, मलेशियासँ, दुबईसँ, बहुत रास विदेशमे रहऽवला साथी सबके बेसी आग्रह छलनि हेँ। तऽ हुनका सबके ई जिज्ञासा पूरा करबाक लेल हमसब आयल छी, तत्पर छी। अपने सब विनय कर्ण यूट्यूब चैनल सब्सक्राइब करी, वीडियो के देखी आ तहिना विनय कर्ण फेसबुक पेज सेहो फॉलो करी। आलमी इज्तिमा के लगभग लगभग महत्वपूर्ण वीडियो सब विनय कर्ण यूट्यूब चैनल पर राखल अछि। ई पंडाल में दुआ के दृश्य, बहुत विशाल पंडाल छल। निश्चित अपने सब वीडियो से अनुमान कहिए सकै छी जे पंडाल के अवस्था की छै। सब दुआ में लीन छथि। नेपाल आ भारत के इस्लाम धर्मावलम्बी सबके, मुसलमान भाई सबके ई एकटा पैघ आयोजन, सहभागिता और एहिमे धन्यवाद के पात्र आयोजक सेहो छथि। एतेक पैघ आयोजन आसान बात नहि होइ छै। देख रहल छी अपने सब भरखर दुआ कार्यक्रम समाप्त भेलैए। आब जते सहभागी सब छथि सबगोटा अपन घरके लेल किछुए कालमे प्रस्थान करता। दुआके क्षण आब समाप्त भेलैए और एहि संगे नेपालके सप्तरी जिलामे आयोजित 3 दिने आलमी इज्तिमा कार्यक्रमके समापन सेहो हेतै। मुदा एहि संग संग इहो देख रहल छी जे एतेक लोकके उपस्थितिके कारण एहिठाम फोहर सब सेहो भऽ गेल छै। तऽ आयोजक लोकनि जरूर एकर व्यवस्थापन करता। जेना देख रहल छी पानिक बोतल या अन्य सामान सब सेहो जहतर पहतर छै। तऽ आशा करब जे एहि सबके सेहो व्यवस्थित रूपमे एहिठामसँ आयोजक सब हटेथिन, से आशा हमसब जरूर करब। हम की कहने आ रहे ओहुना जतऽ एतेक नमहर आयोजन होइ हम छै कहने रहे ने 12 ओतऽ बजे तत्कालीन क्षणमे एहन तरहक चीज सब होइ छै, मुदा एतेक पैघ आयोजनके शुरूसँ जतेक व्यवस्थापन करऽ पड़ै छै, समापनके बादो किछु चीज सबके व्यवस्थापन करहे पड़ै छै, जाहिमे कि ओवर महत्वपूर्ण चीज छै। तऽ आयोजक सब अहू दिस ध्यान देथिन। आओर जे साथी सब ई वीडियो विनय कर्ण यूट्यूब चैनल पर देख रहल छी, निश्चित रूपसँ विनय कर्ण यूट्यूब चैनलके सब्सक्राइब करी, एहि वीडियोके देख कऽ लाइक करी, शेयर करी आ कमेंट सेहो करी। अपने सभक कमेंटसँ हमर हौसला बढ़ैया आओर एहन तरहक आयोजन सबके वीडियो अपने सबसँ शेयर करिते रहब। एक देख रहल छी अपने जे अखन वीडियोमे अपने सबके एकटा हाथ देखाइए। निश्चित रूपसँ जनमानसके जनसागरके एतेक नमहर भीड़ छै, एतेक पैघ छै जे कैमरामैनके कैमरा बचाबऽ पड़ि रहल छै कहुना कऽ, नियंत्रणसँ बाहर एतेक भीड़ छै अखन कहल जाय तऽ। मुदा एकरा एहि अर्थमे नहि लेल जाय कि नियंत्रणमे नहि छै, मुदा जहतर पहतर लोकके आबत जाबतसँ कैमरा सेहो बचा कऽ चलऽ पड़बाक अवस्था छै। तऽ निश्चित रूपमे अपने सबके ई वीडियो नीक लागत से आशा हमसब कऽ रहल छी। हाथ उठा लिया ना सर। चलो भैया अब तक गाड़ी में। छूट जेबै ना तऽ इंटरव्यू नहीं भेल एकोटा इंटरव्यू।